जय बाबा पारस मणिनाथ की जय। अपार हर्ष के संग समस्त मिथिलावासी के सूचित कऽ रहल छी जे बाबा पारस मणिनाथ में 6 नवंबर 2022 के एक अति सुंदर सार्वजनिक महापूजा के आयोजन रहुआ संग्राम पारसमणि समाज के द्वारा राखल गेल अछि। ई पूजा सार्वजनिक संकल्प के संग पारस मणिनाथ मिथिलांचल के एक महत्वपूर्ण तीर्थ स्थल, मिथिलांचल के एक महत्वपूर्ण शिवधाम के रूप में स्थापित अछि, जतऽ सभक ध्यान आकृष्ट करऽके लेल ओहि स्थानक विकासक निमित्त बाबा पारसमणिनाथके हमसभ मिल आराधना करब रहुआ संग्राम समाजके नेतृत्वमे। आओर अहाँ सबके सिर्फ एहि बातके सूचना दै छी मिथिलावासीके जे जतऽ ततऽ हम अहाँ तीर्थ स्थलके दर्शनमे भ्रमण करै छी, अपन मिथिलाके एहन सुन्दर पवित्र तीर्थ स्थल जतऽ लक्ष्मीनाथ गोसाई जीके सिद्धि भेटल अइ, अनेक सन्तके सिद्धि भेटल अइ, जतऽ आदि शंकराचार्यके सेहो आगमन भेल अछि, ताहि दुआरे सबसँ आग्रह करब जे 6 नवम्बर 22 कऽ रवि दिन यानि परसू सब आदमी ओहि कार्यक्रममे आबी, भाग ली आओर ई जे सार्वजनिक महापूजा पारसमणिके उत्थानके निमित्त संकल्पके संग राखल गेल अछि तकरा सफल बनाबी। जय बाबा पारसमणिनाथ, जय बाबा पारसमणिनाथ, जय बाबा पारसमणिनाथ। सब भक्तके कल्याण करैत अपन उत्थानके मार्ग प्रशस्त करू। बहुत बहुत धन्यवाद।